मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। हमर गेस्ट सब अभी है, जेहने हम आइ मेहनत कऽ कऽ के बनबै छी ओकरा सबके खाय ला, हमहूँ जे अभी तऽ हमरो एहने मेहनत कऽ के खियतै की। तऽ दोसर के हाथ के बना के खाय के मजे कुछ और रहै छै। अपना हाथे करै छी तऽ ओते नहि नीमन लगी रही है। ओ सब जे बना के देलक, ई तऽ देखते देखते हमरा मन भरि गेल, खाय में निमनो नहीं लगती। उ सब जे बना के दे रही तऽ खाय में जे मजा आबि रही है। हाँ, ई तऽ भऽ गेलै, तो बोर बनाबऽ पड़तै। चीनी कतऽ धैले भेलै? हाँ भऽ गेलै, केनका बाकी है। आब एकरा चीनी के बोर बनाबी तब ने ओहिमे धरबै। अरे बाबा, चोइटा चंडाल आ रहल है, एतेक नीक लोक है ने। हाँ। आ हा हा हा, पहिने ओकरा खुआइयौ ने, देखियौ ने जैसे कतेक हमरा अहाँके खुअबैये से। आइये तऽ कहै छी बड नीक लोक है, तऽ नाम केहन कहलियै चोइटा चंडाल? ए फेमस है पूरा। हाँ। हाँ, चोइटा चंडाल कहबै। हाँ। लोग थरथरा जाइ छै ओकरा देख के। आइये तऽ खैबो एते करी होती है। से तऽ खैर कम नहीं है। आब देखियौ ओहिमे से बचतै तऽ एगो दूगो अपना सब लग भेट जायत तऽ भेट जायत। एगो दूगो बचतै मतलब सब खा देतै अकेले? हाँ, दुनू प्राणी आबि रहल छोटा चंडाल। आइयो तऽ मर मिठाई ओते खती, मर मिठाई एगो दूगो खाय के चीज होइ छै। अरे तऽ देहो है ना। हाँ? देह है, पर्सनालिटी है, एहन ओहन है चोइटा चंडाल। तऽ हमरो एक दिन ओकरा घरे लऽ चल। रे हमर पहिने तऽ कहै छलै हमरे ओहि आउ। हाँ। हम कहली नहीं, पहिने आउ हमर ओहि। आ देखियौ हमर कनिया कतेक अहाँके खुअबैया सेवा करैया। हैं? हाँ। अपना सब जे करबै ने ओहिसँ पूरा ब्याज लगा के अपना सबके खुआएत। ए ठीक ठीक। हैं? जल्दी आ जैसे बोर बनाओ आ ओहिमे पूरा छानि के दऽ के देबऽ के है। अहाँ नहि ने हड़बड़ाउ, सब चीज भऽ गेलै, अहाँ जाउ ओनी देखियौ। उजरा हम सेहो मंगबै छी। हाँ मंगा। हैं? हाँ, लड़का मंगा। अपने घर में उजरा दुकान पर से चलि ठीक है, जेतै। ठीक है, मंगा। ठीक है, ठीक है। होत, होते। हम आब चीनी के उपाय करै छी। बोरो तैयारी भऽ गेलै, एकरा धरऽ पड़लै। बाप रे, अभी बहुते चीज करऽ के है। पूरी बनाबऽ के है, छोला बनाबऽ के है, अभी तऽ बहुते काज बाकी है। पहले एहिमे फूलतै तब ने रस जमतै। कते देरी लगैले है। ए कत्ता छी, जल्दी आओ, चले के है। ये रुकू ना, किनका लिपस्टिक लगाबै छी। दू ही आ एगो एकर लिपस्टिक। आइ आइ बाप रे my गे my, केना ई चिकरै ई मदारा से मिला। भेल कि नहि भेल? ये भ गेल, लेकिन ताकर तैयारी निमन से देख ना निमन। तऽ बढ़िया तऽ लगै छी, एक नंबर लगै छी। चलू। साचा? एक नंबर, चलू। चल। रुकू ना, चप्पल पहनी छी कतौ उतार। पहनू ना जल्दी। गदिया गए, यहाँ फिर पथरी गड़ जात गोर। चलू। गदिया गए, जमा गए, जमा। ए कते धीरे धीरे चलै छी, चलू ना झटकार के। अहाँ जाइत हमरा गोर हबा कोना इतना टान के गोर न हबा बोली दा तो गुरकित रही हबा। ए हमरे नाम है छोटा चंडाल से बुझ जाओ। हम पूछी छी अहाँ के हैं गोर त इतने टटा हबा गोर ले जाए तो गुरकी हबा हैं आ रिक्शा कले करे लगते निकला गोर मारल दुखा या है ना बगल में कभी से कहीं या चले लिया जाय छी तुरंत पहुंच जेबै 2 मिनट में। देखियौ ना एगो रिक्शा निकले मक्खी चूस कहाँ अच्छा करबै ना, अहाँ तो झूठे के एगो दिमाग पर लेने छी। चलो क्यों नहीं से नहीं जाए रिक्शा निकले मक्खी चूस आदमी कहाँ के जेना अपने देखले इतना तानी के ना आ रिक्शा के मक्खी चूस रे पैसा नहीं। ये रुकू ना गोर दुखा गेल इनका बैठी छी। की भेल से नहीं होया चलल बड़ गोर दुखा है बैठ जाऊं इनका। अच्छा ठीक है बैठ जाओ लेकिन जल्दी करब चलो के है। आओ ना बैठू ना यहाँ हमरा नहीं बैठे के वहीं बैठू। यहाँ बैठो ना के गोर दुखा दो। दूर ले आया बाबा बड़ गोर दुखाइए जाइत दू। ये केहन बात बाजी बात दिमाग खराब कर देलक केहन जोरे चलि एलै से जान जाइते के अबिते के अबिते गोर दुखा गेल। कते दूर घर है या बगले में है 2 मिनट के रास्ता है। अहाँ के तो ओहिना ही गोर दुखाइत रहैया। चुप बड़ बजै छी तभी ते चलि एलै चलि एलै चलि एलै आ अबिते अबिते एते बेरा भ गेलै परेशान भऽ जाइ छी। चलू चलू भऽ गेलै भऽ गेलै सुस्ता गेली ना। ओ बाबू चलू चलू चलो। ए भुल्ला भाइरस के घोर कोन ठाम भेलै? गाड़ी से गाड़ी गली में। ओ गली में। ए चलू ना कते रस रस चलै छी चलू जल्दी। ए आओ यह गली में कहल के चलै छी। ये गली? हां अरे चलू ना भैया। ओ चलेते चलेते थका देलक ई बंठावा। आगले हमर दोस्त के घर ये घर है। ये चल ले। हां ये है हम से चोइटा चंडाल। चोइटा चंडाल? हां तो तू कत आइला है यानी? हम अपन दोस्त लगे लिए है। कौन दोस्त ला? भुल्ला वायरस दोस्त छै। हां भुल्ला वायरस। भुल्ला वायरस हमर बेटा है। ओ माता जी गोर लागे छी। खूब खुशी रह। गोर लागे छी माँ जी गोर लागे छी। चल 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 चल। अच्छा अच्छा ला ई कुर्सी पर बैठा ला हे बैठा बैठा बैठू बैठू बैठू। आ दोस्त कतऽ गेलै माय? या है अबै छै। कहाँ गेलै से? बौआ आ दोस्ती नी? आ दोस्ती नी या खाना बनबै है। आ दोस्त अरे चोइटा दोस्त। हां अरे केना है? आ दोस्त बहुत बढ़िया। ठीक छियै ना? हाँ हमहूँ ठीक छी। दोस्त कहू अरे अहाँ के हाइट वाइट अहाँ के पर्सनालिटी अरे ये तो हमर पहचान है। ई सब देख के हमरा बुझाय अहाँ से हमरा प्यार भ गेल। ठीक है दोस्त बैसू। बैठे छी बैठ। अहूँ अपने होइयौ। माय हाँ देख नाश्ता पानी भेलै कि नहीं? हाँ हाँ देखै छी तू। अरे हमरा दोस्त हाँ देखै छी। ई के छथिन? हमर धर्म पत्नी छथिन। आ प्रणाम प्रणाम। अरे कतेक नीक जोड़ी है। दोस्त बैठू ना। नहीं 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 अहाँ बैसियौ अहाँ बैसियौ। दुनू बुझाइ छै जेना राम सीता के जोड़ी रहे। ठीक है ई अपने गरीब के कुटिया भेलै दोस्त। जी जी हाँ आब गरीब के जे से जे आगत भागत होइ छै। माय केना भेलै? हाँ जल्दी कर। अरे दोस्त सब बड़ी दूर से आयल छथि। आ कोनो बात नहीं कोनो बात नहीं अपन घर है कोन टेंशन है। देखो तो चोइटा चंडाल जी अरे अपने घर है ना कोनो चीज के दिक्कत ना है। से तो है ये है अपने बैठो ठार किया। नहीं नहीं बैसू ना नहीं हमरा तो बैसल बैसल डांड जैसे दुखा जाए। अरे हम चुप ना हम बजै छी ना चुप ना। कनिया भेलो माय बा भ गेली लास्टे है। अब ताइल है बौआ भ गेली लास्टे। दोसो के चलि नहीं ना हड़बड़ाउ माय भ गेल है। अच्छा तो हुआ जल्दी सनी लगा दो। भ गेली लास्टे है। आ हम अब ताइल छी की अब ताइल हो बौआ दोस आ गेल ओकर है। उजरा मिठाई सेहो आनि देलियै। भने ठीक है ठीक है, रखू सब लगा। कथी भेलै पूरी? हाँ भऽ गेलै। लाओ ए सुनू ने, कहै छी कहू ने। नीक स्वाद आबक चाही, बुझल कि नहि? ए हमर दोस्त आयल है चोइटा चंडाल। My हमरा हाथ में स्वाद नहीं है। चंडाल ओकर कैला नाव धऽ गेलै। अगर जे है से रुक तू बात कहै छियौ, अगर जे स्वाद नहीं भेटलै हमरा दोस्त के, जेना छनाई ही ना समझ राखू। My देखै छी हमरा हाथ में स्वाद न है। हाँ हाँ कि ओहने कहै छो। हाँ से जल्दी करू जल्दी। हाँ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै जल्दी छिपा पा हम लगाइयो। हाँ my वाह कनी मनी धैले छी, लाउ न ला त लगाइ त देबे करो। हाँ लगैने छी, लाउ न। आ ओते लऽ के बढ़ू। हाँ ला ई एखन गो धऽ दी my. हाँ आ दू दू गो उ धऽ दी। ई एखने गो दी, एखने गो। हाँ आ या ई दू दू गो दऽ देबियै ई से। चल my. हाँ आ हम बोरा बिछबै त चल ना। दू गो बिछा दो। आओ ना बैसू ना। ए खाना वाना सब बुझा तैयारी कऽ के रखने। दोस्त हाँ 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 जा रहल छी जा रहल छी। अपने होइयो। नहीं नहीं अपने हो ना। अरे बैसल आओ। हाँ आराम से। हाँ बैसल बैठू बैठू। हाँ चल वाह वाह। दोस्त अहाँ नहीं खेबै? नहीं हम खाइ छी ना। My अहाँ नहीं खेबै? हाँ हम सब खैलियै। पहिले मेहमान के खीबऽ पड़ी ना। अबियौ। नहीं नहीं खेबै ने, हम खेबै। हाथ धोइ लेब छी। हाँ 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 हाथ धो लिअ। हाथ धो ना। हाँ हमहूँ धो लै छी। पपिया है ने अबै छी। अरे चोइटा चंडाल जी के पपिया हवा कह दी दोस्तिनी। बाते हाइट फर्क पड़ी ना, किछु कहि देलो। घर वाली कते बड़का ये आ सुंदरो है। ओहि से कहि दियौ को बात। आओ आ वाह वाह। चलो दोनों प्राणी नीक से प्रेम से पाओ। जी जी। जते खाए के इच्छा हो तते खाओ, कमी नहीं है हमरा घर में कोनो। जी जी जी। चोइटा चंडाल ना हुआ तेहने करतब है। कहाँ के दोष एहन आ गेल है, बुझाइ छै राक्षस लेखन खाइ छै। दोस्तिनी तोड़ तोड़ के दोस्त पूरे बोर के एके बेर में खाइ छै। अहाँ के तो ये ओकरे खाइ दे दोस्त, हम नहीं खेबै। एहने हम खाइ छी तऽ ठीक छी। मखनिया आबि जाय दोस्त एहन बात खाउ ना। दोस्त अहाँ के बेसी भुखाइ है। खा रहली हाइट वाइट अनुसार। हाँ खाओ खाओ। कते खाइ खाइ कर छी, भूखले आयल छियै? भूखले नहीं, अहाँ के बारे में सोचै छी। अहूँ भूखले तऽ आयल छी। खाउ ना। अथी से खाओ खाओ। खाइ छी। खाही वाला चीज है, खाओ प्रेम से। कोनो चीज के कमी नहीं, बहुते बनल है। अहाँ के दोस्त हमरा चैन नहीं रह देनी सवेरे से, ओही में लागल छियै। उ रसभरियो जे अहाँ देखै छी रसगुल्ला, हम अपने बनेलियै ये वाला उजरा वाला। हाँ दुन्नू। ये दोस्ती नी अहाँ के तेल लुइ रहबैया। हमरा लोक बनेने है। अरे बुल्ला वायरस के कन्या है ना। हां सही बात। आ ई देखै छी, देखियौ कते बुद्धि है हमरा दोस्ती नी के। ए त खाओ होत ना, कभी काल आबि जाय की। हां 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 ये हमरा लेना दोस्ती के घरे। जरूर जरूर सिखा देती। खाओ खाओ खाओ। आरो लेबै और मंगाओ चारटा दियो। नाम है चंडाल तब ओते खाइ छै। ये दोस्ती नी कैला ओते दै छियै? दोस्ती नी खाइ दियौ ना दोस्त के, कैला अना करै छियै? पेट खराब हो जेतै ना, मुंह बंद रख। पेट खराब हो जेतै, मुंह बंद करी हवा। पेट झाड़ी पकड़ाओ त ठूसै हवा रात जाए त।